मिथिलावासी, एखन हम 527 पर छी, एन एच 527 पर, आओर देख सकै छियै कि पूरा एतऽ रस्ता जाम भऽ गेल अछि, किएकि बड़का गाछ तार पर, लाइनके तार पर गिरलासँ पूरा रोड जाम भऽ गेल छै। देख सकै छियै, रोड गाड़ी सब आबऽमे दिक्कत भऽ रहल छै। चलू, आगाँ हम सेहो देखाबै छी अहाँ सबके। एखन करीब रातिके 10 बाजि रहल अछि आओर ई पूरा बड़का गाछ गिरलासँ लाइन पूरा डिस्टर्ब भऽ गेल छै। देखै छियै, ई पोल आयल छै आ ई पूरा तार गिरलासँ लाइन, पूरा लाइन आ रास्ता पूरा डिस्टर्ब भऽ गेल छै। ओना रामनगरमे फोन कऽ कऽ कहि देलियै कि लाइन अहाँ ट्राइ नहि करबै, जेकि पूरा एन एच 527 जाम अछि। लोकेशनके बात करी तऽ ई अहाँके बसौली इसकुलसँ 10 कदम आगाँ अछि, औसी 0 माइलवला रोडमे। देख सकै छियै, वाहन सबके जायमे बहुत दिक्कत भऽ रहल छै। आ हम आयल छलहुँ हेँ गाछी आम बिछऽके लेल, तऽ एकर नजारा अहाँ सबके देखा रहल छी। बहुत बड़का पेड़ छै आ ई बहुत बड़का गाछ छै, जेकि एन एच पे खसलासँ पूरा लाइनके डिस्टर्ब भऽ गेल छै। ई देखियौ, पोलके खुंडी खुंडी उड़ि गेलैए, पूरा पोल उखड़ि तुखड़ि कऽ पूरा रोड बिछायल छै पूरा। देखै छियै, आगाँ सेहो देखाबै छी अहाँ सबके, जेकि पूरा लाइनके तार टूटलासँ वहाँ रोड पूरा जाम भऽ गेल। देखै छियै, पोलके खुंडी खुंडी उड़ि गेल छै। देखियौ पोल, देखै छियै पोल, पूरा पोल टूटल टाटल छै। आ ई देखाबै छी जेकि देखियौ, ई देखै छियै, पूरा झुकि गेल छै। ई पूरा 11,000 छै हमरा अनुसार, कन्फर्म नहि कहब, लेकिन ई देखियौ, पूरा टूटि टाटि गेल छै पोल सब। धन्यवाद, इन्फॉर्मेशन दऽ देलहुँ।